श्रोता बंधु, हम दीपक दीवाना आबि चुकल छी आप ढोरबा के घर में। होली के दिन में देख रही हो ढोरबा घर में केना जे छै से होली मनाल जा रहल छै। देख लियो सब कुटुमार सब सब बैसल छथिन हिनका दौरा पर। और देख लियो कनिया हिनकर एकदम बन सवर के आइ बना रहल हन। की की खाना बन रहल छै ये भौजी? भात और खस्सी के मीट। बाप रे बा, यो ढोरबा बाबू आइ तो अहाँ के घर में एकदम खूब एकदम जुटल है सबटा मेहमान सब। बैस जाओ बैस जाओ। पलाने उ बनल है ने सरकार? हाँ आ पलाने बनल है। आज देखे छी काफी भीड़ भाड़ है, कोन बात है यो होली के दिन में? होली के शुभ अवसर में अहिना रिश्तेदार लोग सब आबै है, बुझली? ओ के भेलखुन ई के छथुन? ई छथुन हमर ससुर जी। ओ ससुर जी, नाम की भेलै हिनकर? मंगला जी नाम है। अपने ससुर ने भेल यो? हाँ हाँ। तो एते देर में सोच के बजै छियै सरकार। कन्या के बाबू भेलै। ओ बहू के बाबू? हाँ बहू के बाबू। ओ ससुर जी। आ ई के व्यक्ति भेला ई जे छथि? ई छथुन हमर बहनोई साहेब। ओ लेमान जी इएह भेलखिन? हाँ हाँ। कहाँ वाला भेलखुन ई? ई भेलै ओतऽ के जमालपुर के। ओ कथी बेचै छथिन ई? ई मलाई बर्फ बेचै है। ओ मलाई बर्फ? हाँ हाँ। आ यो मुँहो तो मलाइये बर्फ जकाँ लगै अच्छा मुँह तऽ मलाई बर्फ जैत लागै छै। हाँ। लेकिन हमर सरहोज जल्दी जल्दी मीट बनेतै पुआ बनेतै तब ने खेबै। ओ वएह चक्कर में तऽ बैसल छी कखनी से बनेतै। हाँ। कहलहुँ जे कोन तेहन ने जुआल खस्सी के मीट आनलखिन अहाँ के साला से सिझबे ने करै छै, हम की करियै? यौ ससुर जी। दाइ। हाँ बाबूजी। तऽ हमरा तऽ दाँतो ओते चोख नहीं हो, ई बुढ़िया खस्सी के उठा के लऽ एली हम, दाँते हमर टूटि जायत। तऽ से तऽ अहाँ के दमाद आनलखिन हन, ओएह देखू बाबूजी सिझबै छियै। तेहन का गला देबै ना जे अहाँ तिर तिर का खेबै, बुझली की नहीं? आ ई बधिया करल खस्सी नहीं है, अरिया खस्सी के है पूरा मीट। अरिया के? अरिया के है। हाँ हाँ हाँ। बाबूजी जानै अरिया छियै जे खस्सी लेलिए हन लेमान जी। हाँ हाँ। तो ओहिमे आर है कि ने दुनू? आइरो बा, हम तो यहाँ के जानते छी जे यहाँ खाइ छियै दुनू यहाँ। हम तो ओकर शौकीन छियै। बेटी यहाँ के बतेने रहे हमरा बाबू के यहाँ बच्ची कल लगै तै दुआरे दुनू आ रहे। 2 बजे मीट चढ़ेलियै हन अखन तक नहीं सिझलै हन, देखियौ ने राति बजि गेलै। बाबू हो 2 बजे दिन में की बात हो रे? 7 बजि गेलै। कखनी बनतै? देख ने रहल छी मम्मी बना रहल हन। भूख लागल है, जल्दी बनाउ ना। तो देख रहल छी श्रोता बंधु सब, हिनका घर में मीट बनि रहल छै, चावल और मीट दुनू के चलतै। ससुर बहनोई हिनकर सब एकदम आयल छथिन गेस्ट वगैरह, यानी होली के पार्टी सार्टी चलि रहल छै हिनका घर में। ढोरबा घर में हम एहि दुआरे एलियै हन कि अहाँ सबके होइत हेतै कि कोना ई होली मनेता देखल जाय, ताहि दुआरे देख लियौ केना केना होली मना रहल छै। चूल्हा पर खाना बनि रहल छै। एक बात नहि बुझलहुँ कि गैस पर सब जगह खाना बनै छै, अहाँ घर में अखनो तक चूल्हा जरैया से किया? देखियौ सरकार रे, अपन देहाती जे अथी है। हाँ हुनर, ओ चीज के केना हम छोड़ सकै छियै? सब दिन हम सब एनाहिते लकड़ी पर बना के खेलौं हन, ताहि दुआरे लकड़ी पर बनल भोजन जे काफी स्वादिष्ट होइए। सही बात कहलियै। एगो बात और छै कि गैस के खाना जे छै, गैस पर का खाना में गैसे बनै छै। हाँ हमरा हम एलियै ने शादी कऽ कऽ तऽ हम कहलियनि जे बाबूजी गैस किया नहि आनि दै छथिन? तऽ ओ कहलकै ये कनिया हमरा घरमे हमर कनियो रहै सेहो जे छै से लकड़िए पर बनेलकै। आ जब हम दुल्हाके कहलियनि तऽ हमर दुल्हो कहै छै हमर माय लकड़िए पर सब दिन बनेलकै खाना, तऽ गैस नहि बनै छै, तऽ ताहि दुआरे अहूँ बनाउ लकड़िए पर। तऽ तेँ हमहूँ बनबै छियै। हमरे देखौं से जे हमर पुतोहु हेतै ओहो लकड़िए पर खाना। बुझियौ बुझियौ हमर बात नहि बुझलियै? की कहै छियै? हमरा पेट में बिलाइ कूदैया, होली के समय छै, एते काल में जे खस्सी के मीट सिझतै तो हम तऽ भूखे रहि जेबै ना। मेहमान जी अहाँ जे टेंशन नहीं ने लू। केना ने टेंशन लू? सीधे मतलब सीधे देरी है कि नहीं? जल्दी कर ना के देखी ना सिझलै कि नहीं सिझलै। ला ना 2-4 गो पीस खाबा जा। नहीं टूटत, पेट खराब हो जात, कनी और सिझा दियो, कच्चे छै। अच्छा ई के भेला दुनू बच्चा? ई के भेला? ई ये है ना हमर ननखिरबा भेलै, ई भेलै बड़का चुनुआ। ओ आ ई छोटका भेलै मुनुआ, यानी चुन्नू मुनु दुनू भेला। हां हां हां। ओ बौआ ई तोहर अपन बाबू भेलो? ओ ई छड़ा जेठ में भेलै आ ई अखाड़ में भेलै। ओ अहाँ तऽ हमर सरहोज लगबै ना। हां तऽ कथी सच बताउ अहाँ के दुनू टुनमा मुनमा है यौ? तऽ अहाँ के हम सरोजनी ने लागम तऽ अहाँ के हम बहिन लागम। आयो पाहुन ई बात अहाँ किया बजलियै? अहाँ के जे शक बुझाइ है जे हमर दुनू बेटा नहीं है। आ कोन गारंटी अछि जे अहाँ के बेटा अछि? पड़ोसी के बेटा अछि रे। लोक जे है खसमो कतौ खा लेतै, हमरा माथा पर धऽ के क्रिया खा लेबै। तैयो ने अहाँके बात हम पास करब। हमर बौहन टाइप के नहीं है, बुझली कि ना बुझली? लेमान जी की अहाँ भाषा सब बाजि रहल छी हमरा सामने उल्टा पलटा सब से देखियौ ना, बजे के कुछ हो या बाजि दे। अरे उचिते ने बाजै छी। अच्छा एगो बात बताओ, कोनो भी धिया पुता के बारे में केकर छै या नहीं छै ई बात अहाँ के पुरुष बतेता कि औरत बतेता? ई आब जे कहलौ हमरा याद पड़ि गेल। अहाँ अपना कनिया के शपथ खुआ के बजियौ जे अहाँ के बौआ अछि कि पड़ोसी के बौआ अछि। अखनी बात के साथ करै छी। हये की कहै छियै ओटा वाली? हां हमरा माथा पर हाथ द के कहियौ जे ई छाड़ा अपना दुनू आदमी के आविष्कार कयल है कि नहीं? यौ ई की अहाँ बाजै छियै यौ? अहाँ बाप भऽ के जेना बजबै तऽ टोला मोहल्ला के लोग तऽ शके करतै। ए नमहन जी हमरा बदनाम करै है ओ नंद जे अहाँ के है कि नहीं है। अहाँ के पता नहीं यौ होली के दिन छियै आ नंदोसी भेलखिन हन तऽ अहिना मजाक अहाँ के केलकै, अहाँ बुझबै। बता भऽ गेली हन? हम बता भऽ गेलियै छाड़ा के आविष्कार करै में। हां बुझलियै कि नहीं? दुनू ठेहुना फूटि गेल रहै, दुनू ठेहुना। हमरा ठकै छी, हमरे ठकै छी, ठकै छी अहाँके यौ। पोरका साल ना ना धिया पुता भऽ जाइ है। पोरका साल हाँ होली में अहाँके कनिया के सब रंग लगेल? के सब लगेल? हाँ अरे हम ही तो लगा देलियै, ई हमरा लगा देलकै, हम हिनका लगा देलियै। ए अहाँ झूठ बजै छी, हमरे सार हमरे लम झूठ। ए के लगल, के लगल? मुनमा के कर दिया पाए के? मुनमा। मुनमा? हाँ मुनमा तो हमरे छौड़ा के नाम है। छौड़ा के नाम नहीं, केकर बेटा है? हाँ पता नहीं, पता नहीं। टुनमा। ओ ये है ना हमर दुनू बेटा भेलै, यह बेटा है मुनमा टुनमा। हाँ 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 आ जाए तो मुँह मिले है से तो नहीं मिले है। तब केना भेलै? अहाँ के कनिया के ठेक लेलक। देखू जरूरी नहीं है कि बेटा के मुँह बापे पर जेतै। अच्छा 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 भऽ सकै है, नानो नहीं तऽ भऽ सकै है। दोसर बात में अहाँ सब ओझरा गेलहुँ, झूठे लड़ाई होली दिन में करै छी। ढोरबा बाबू अहाँ के घर में लड़ाइयो भऽ जाइया यौ? की कहै छी हो, देखै छियै नमहन हमरा पर ढेसा बजारि दैयै कि अहाँ के नहीं है। दाइ की कहै छी? जल्दी कर नाचो बुतायल धुकुर धुकुर केने छै हमरा। एक घंटा से ई जे यहाँ घुसिया रहल हन, घुसिया रहल हन आ मीठा कहीं तक नहीं सिझलै। श्रोता बंधु देख रहल छियै अहाँ सब, हिनका घर में सबके पेट में जे छै सबके पेट में एखन मुस कूदि रहल हन। देखबै बाप रे देख लियो आइ की हेतै मीट के से नहीं समझ अबैया। नहीं सिझलै हमे, अहाँ केहन जुआल लऽ एलियै से नहीं जे दस मस नहीं भऽ रहलै हन। अच्छा एगो बात कहलहुँ कि अहाँ एलियै हन जे छै से रंग खेलै लए हिनका ओतऽ आ एको गो गीत नहीं गेलियै सरहोज के, किछु नहीं कहलियन होली में। होली में बुझहक तो होली में नहीं तो अहाँ कथी छठि में एलियै हन? गबे के चाही हिनका ना, एको गो अहाँ कहितियै ने हिनका जे छै सरहोज के। हाँ उ वाला गाना गबियौ। कौन वाला? नवनमा के कांटा गरिए गेलै। गरिए गेलै? हाँ एगो बात कहू ना? हाँ हमर जे ढोलक रास्ते में रह गेलै। आई रे बारे छा रे लेना आई त अरे मुनमा मेहमान। हाँ त दीदी के किया ने नेने एलियै जे अहाँ अकेले एलियै? सुनू जब अहाँ के देखलहुँ ने पानल सोनल तो हम कहलियै दीदी के लऽ कऽ की जायब, सरोजनीये से होली। अगला साल होली में त कते नीक दीदी के लऽ के आयल रहियै, कते नीक हम ननद भाउज मिल के अहाँ के रंग लगेलहुँ रहे। ऐ यौ सार जी। हाँ एते सुंदर हमर सरहोज, अहाँ बहिन के कथी लए मानितियै? देखियौ कहै छी तैयो नहीं समरैया हमरा से। नहीं समरैया ना, हम छी ने अहाँके बहिनो। हम ही हार मान जाइ छियै बुझलियै? जब जंग छिड़ा है दुनू आदमी के बीच में हाँ तो हम ही इनका बेचारी के गोड़ धारी पकड़ ले छियै कि सरकार हमरा से अब नहीं होत, सकरता हमर खत्म हो गेल। एको दिन अहाँ के शरम नहीं लगे? बाबूजी छथिन ने तऽ देखियौ तऽ हमर बाबूजी छै तऽ एको। अरे होली में बाबूजी रहै बजा दे तऽ की करतै? हां की बकर बकर नेमान जी बजने चिकन तकनी से कान में हमरा झर पड़ै है। बाबूजी जल्दी से मीट भेलै तऽ दिया, नहीं सिझलै तऽ छोड़ू हम जाइ छी घर। सिझे नहीं बाबूजी रुका नहीं या भऽ जेतै। एक बेर बीच में होली भऽ जाय। हां शुरू करू, शुरू करू, शुरू करू कहियौ ना। हां हमरा तऽ याद नहीं पड़ैया। बुझि गेलियै बुझि गेलियै बुझि गेलियै। हिनका नहि एगो बात, हमर बाबूजी अहाँ पुरना जमाना के आदमी छियै, हम आ त धिया पुता छियै। सही बात अपने के कनी पुरना होली उठैयो से पुरना जमाना वाला। आ तब जब तक होली के गीत गेबै तब तक अरिया खसी सीज जेतै। सही बात कहलियै। हम जे रहिया गांव में त माई के जे तू होली वाला गायब के गाना सुनबै छल उ वाला गायब के हिनका के सुना दो। हां सुना दियौ ने। ठीक है सुना दै छियै जब एते कहै छ त। गाबियौ गाबियौ। ओ खेले होली ओ खेले होली ओ खेले होली ओ खेले होली हो सोना सोनापुरा में सोनापुरा में आम खेलैया होली सोनापुरा में ओ खेलैया होली हो खेलैया होली हो खेलैया होली हो खेलैया होली सोनापुरा में सोनापुरा में राम खेलैया होली सोनापुरा में। एक रंग लूटे बाबा हो विजेता एक रंग लूटे बाबा हो विजेता दुई रंग लूटे कुशनाथ हो दुई रंग लूटे भजनाथ सोनापुरा में रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनापुरा में रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनापुरा में रंग लूटे। रंगले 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 होली है बाबा हो कुशेश्वर एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर हो दूसरा रंग लूटे ला गुलाब हो ओ दोसर रंग लूटे ला गुलाब सोनापुरा में रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनापुरा में रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनापुरा में रंग लूटे। वाह वाह अहाँ सब लेकिन मन गद गद कऽ देलियै। ई गीत सुनते मातर जेना लगलै कि जतेक भूलल बिसरल अगुआ पछुआ जतेक होली छलै सबके याद आबि गेलै। तऽ हमरा बुझि पड़ैया कि अहाँ सबके मीटो आब सीझे गेल हैत। तऽ अहाँ सब परिवार सब जतेक जी हाँ जल्दी से सर कुटुम्ब छी सब आदमी अहाँ सब आब भोजन करू और श्रोता बंधु सब भी अपना जेता और होली मनेता और इहो सब जेता भोजन भात करै लेल। हाँ तऽ श्रोता बंधु देख लेलियै ढोरबा घर में केना होली मनायल जा रहल छै। तऽ अहूँ सब जे छै फगुआ के होली के बाहर लूटू, खूब मौज मस्ती करू अपना परिवार के साथ, खूब होली मनाओ। तब इएह के साथ सब श्रोता बंधु के एहि बेरका होली के ढेर सारा बधाई। AM film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और मिथिला कॉमेडी सेंटर के सभी कलाकार के तरफ से, जतेक कलाकार छै सबके तरफ से होली के ढेर सारा बधाई शुभकामना। जाओ ना यो जाने हो या टुकुर टुकुर ताकै छी आय ज्यादा नहीं मीठ जे यहाँ के देब आई मीट खा के जैथी ओतने नाप के रखने छै जे सब प्राणी मिल के जे खेबै। आ एगो बात और सुन लिया, जो सरहोइ से होली खेलब तो मिल के खेलब आ जबरदस्ती नहीं करब। हाँ ठीके कह रहल छियै। रुकू रुकू मीट सीज गेलै, अहाँ सब खा के जायब। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमार नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।